या कूदल के ले जाइ छै, बुझै तऽ छियै, जाइ छै ढकिया लऽ के मुँह तोड़ि ला तऽ ओ ने उतान हो के चलै छै। हे रे मर्दबा, पकड़बी तऽ से नहि होतो, हमर फैशन खराब हो जाए। फैशन खराब होतै, देखे दे छी रे बौआ सब, हमरा कहे एखन पकड़े ला, ला हम पकड़े छ, चल। हाँ, चल। हमर देह के बोझ खत्म है, कपड़ो हमर गंदा हो जात न तऽ हमर मेकअप खराब हो जात। गे ई बता कि मूंग द के आयल छलो कहे ला तोड़े ला, ओकर नाम की है कन के नाम कभी तब ने ओकरा खेती में जेबी तोड़े ला। हैयो, हमर नाम ओकर नहीं छै मालूम, लेकिन उजरा गमछा। हाँ। उजरा टी शर्ट पिन्हने छलै। अहाँ के एते? हाँ, आ भुटबे। गोरे गोरे मुँह आ बड़का मोछ टिक्का एगो। आ ओकरा साथे एगो छत्ता वाला लड़का लम्बा लम्बा स्टोन में एना कर के काजर लगेने ओहो छै। है, आ तोरा के नहि बोल भैया चिन्है छक जे डाकू छियै तेना लागै छै। डाकू जकाँ। हाँ, आ कपड़ा उ स्टैंडर्ड। हाँ। अच्छा चल, इएह से कहै छियै ई धोछा मर्दाबा सब अपना नाम के नहि बोर्ड लगा देतै खेती में जे केकरो खेती में कोई बौएतै नहि, आ ई खाली जेतै घर पैस के मूंग तोड़ि आबे, केना दन जादे जेतै तोड़े देखे दे देखे अहाँ सब। हेयौ, तऽ अहाँके आँखिमे कथी रतौनी ढुकल यऽ? जे रतौनी तऽ तोरा ढुकल हौ, तोरा बाप के ढुकल, तोरा माय के ढुकल, तोरा सारा खानदान के ढुकल हौ। आ तोरा माय के नहि ढुकलो, तोरा बाप के नहि ढुकलो रे कुत्ता? आ कहाँ भागल छियै? ई जे मोछ वाला डकुआ है, ककर कोन है मूंग के खेती, कनि बता दियौ ना। जा, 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 ओ सबके नहि बाकी है। ई सब तोरा वजह से होई हो कान। हम ना पूछलियै, हमर गला दुखाय गेल। छौड़ा सब हमरा बोलते बोलते जेना बुझा छाती उनार हो गेला, तोरा के नहि बोल कुछो। की बात है? उ खेतिया उ खेती चुप, पहिले पानि ला तऽ हमरा पियब। पानी की मिनरल वाटर पी, अमूल कुल पी, कोको कोला पी, जब पेट में थाही मेटे तो। देखो तऽ माथा नहि पीबै, चल, कतऽ छै बोल? चल। आइ तऽ ओकरा हम काटि देबै, के डकुआ छै। इएह मूंग के खेती है? हाँ, ये। हे सुन ना, सब गोरा मिल के ई छिट्टा में भर ढकिया ऊंच करके मूंग तोड़ लाब, आ ई दुनू छौड़ा के एक एक बोझा जनेरा काटि के आ कबे गाछे गाछे जो अपना दूरा पर धो, माल ला कुट्टी काटे ला, बुझली? आ ये ना ये ना नहीं, बस अब जका मुड़ी जोला, जल्दी जल्दी मूंग तोड़िए का, जल्दी जल्दी जनेरा काटिया चोरा के, खेती वाला ये तो तमना नहीं देखतो। हम नहीं चिन्है छियै कोन मूंग आ कोन कथी छियै, हमरा चिन्हा दे पहिले। तोहर बाप जिंदगी में नहीं कहियो देखने छै आ मूंग जनेरा? न, हम रहली नेपाल में, हमर बाप रहली खेत में, तब नेपाल के बच्चा पढ़ल लिखल तब ने एते फैशनदार। कहीं ना एते अच्छा तऽ छी तब अच्छा की, आ नहीं रहती तऽ हाँ कथी ला हाँ अच्छा? चल चल चल, मूंग तोड़, ज्यादा कहानी जो नहीं सुना। तोही तोड़ गऽ, है सब लंगड़ा पंगड़ा के ले जो तोड़ गा, हम कनी आराम करै छी, हमरा मेकअप खराब भऽ गेल की पसीना छूटैया। जे तऽ पसीना छूटल हो तऽ कहने तऽ छी यरवा सब के लऽ के आयल झोरा में मेकअप। हमर यरवा सब तोही देखले छी से? चुपचाप मूंग तोड़, कोनो तू महारानी नहीं छा जे तोर डोला पर हिलत रहबे। करबै गमाय गमाय, हमरा धूप बड लागैया गै। हाँ, हमरा तोरा धूप ला बड कहै लागै छियौ छै। छतरी लगा दै ला। हम नहीं तोड़ब, हमरा धूप लागैया बड्डा। कनी कहै छी कि कनी नहि जे तोड़बी। फ्रिज कीन दे तऽ फ्रिजो नहि कीन दैया। कनी कहै छी कूलर कीन दे तऽ हमर मेकअप खराब भऽ जायत, ओहो नहि कीन दैया। कहली हे मर्दबा, कनी बाइक ले ल ना, मोटरसाइकिल, हमहूँ बुम बुम पे चलब। तोहर बाप देलकौ? जे तोरा लाज नहि होइ हो? बच्चा सब मुँह तोड़ै है आ ई बेशर्मी रोड पर भाषण करै है कन। हम नहीं जायब तोड़ै लए, अहाँ तोड़ू। दुनू के रोग धरल यऽ। बाप रे, हमर पैर दुखा गेल। हाँ, जल्दी जल्दी तोड़, हमरा नहीं है जल्दी टाइम, हमरा आ पियास से ओ कन ना जे सुखाइ। आरी पर बैठ के कथी डकूबा डकूबा, ओकर कान होइ है पतला, सुन तऽ चीर के सुकेला धऽ देतौ आ। ले कहै छै तऽ कनी तोड़ि दै छियौ, लेकिन सुनि लही, जेबो तऽ हमरा बिसलहरी के पानी कीन के देबै। गे बुझलियै, तू कोको कोला पीहा, मिनरल वाटर पीहा, उ कथी कहै है, अमूल कुल पीहा, जब पेट में धाही मारे तऽ ठंडाई तो। हे भगवान, बाप रे बाप, अरे बाप, हमर माथा घुमैया। गई आब तोरा कला पुरपुरी में दर्द उठलौ। हमर डाँर दुखाबे लागल गे। हे गे माय, गे माय, आब हम नहि तोड़ब, हम जाइ छी। हो गेलै सब सत्यानाश हो गेलै। ई छौड़ा है कन कदीमा से अलगे कहे हमरा डाँर दुखाया, ई अलगे कहे हमरा पुरपुरी में दर्द हो गया। तऽ खेती वाला एतै तऽ की कहतै? हमरो खानदान गोड़ भरि के दुखाइए। मूंग तोड़े है, एको रति नहि मूंग तोड़लकै हन। हम नहि तोड़ब, अहाँ भोर में 5 बजे भोर में उठ के तनी तोड़ब। अभी देखै छै कि रौदा हमरे मुंह पर लागैया। मूंग तोड़ी है गे, मूंग तोड़नी गे, मूंग तोड़ै छै गे, गे बंगहक जमाइ गे, गे तोड़ै छै। ए, तोरा कथी के काम दै छियौ? देख नहि सकै छै, ओकर बाही नहि कर सकै छै, छत्ता लेके ठाड़ गे मूंग तोड़नी। रुक, तोरा हिया मूंग तोड़ के पेट भरा दै छियौ, रुक तोरा आइ। गे मूंग गे, लकवा धरौन गे, बंगहक पोती गे, बंगहक बेटी गे, तोड़ै छै गे मूंग। रुक तोरा, हमरा खेत भागबो नहि करै है गे, है कन भागबो नहि करै है। है रे, की तोरा मन में हौ? हमर मूंग के खेती में मूंग तोड़ै छै, नजर मिला है। हमरा मुंह में की मिठाई है जे देखै छी? मिठाई मूंग तोड़ कऽ मिठाई खाइ छै। हमरा कते नुकसान कर देला, कते हमर ई कथी कहे माल जाल खैतकै। आई गेल लकवा धरौनी, इधर आ करी फुट्टी तोरा। हम तोरा की देख समझ में आवे, स्टाइल मारे का मूंग तोड़े रे। ये एकर तऽ हमरा लुक के देख के दिमाग के दही बनि गेल। आर ई खेत के मालिक से लोग डराए है, और तू कौन खेत के मूली छै? ना तोहर कन्हैया के हम लेके भागो। है, बाप रे, ई छौड़ी के बार बार कहता के एते ऊंच वाला सैंडल पहन के ने देखे छ, गोड़ पूरा के फूल के मुंह लाल कऽ देलक हन। तोहर गोड़ के छोड़, हम पूरा मूंग झाड़ि देलक। है, यौ देखै, उस्ताद, देखै। यौ उस्ताद, यौ देखू, जनेरा तोड़ि लेलक। जनरे ई सब के हम इलाज कऽ दै गई छियै। सुन ना, मूंग पहिले हमरा इलाज। समझाबे देना एकरा। चल अपना हाँ, हाँ। सब। हैया छाती वाला भैया, पहले तू खेत से बाहर निकल, पहले खेत से बाहर निकल। ऐ उधर चल, उधर। हाँ, इधर आओ, इधर आओ। आय सम सम निपट लेबै मामला, आय हम निपट लेबै मामला। आ एकरो हम धर देखै छियै हम। नहि देलियै तऽ फेर हमर नाम तेलिया नहि। देखही, ऐ तोरा कथी के पाइ दै छियौ? हमरो रोड ना। हमरो मालिक के नाम मंगल डाकू सिंह ने। मंगल डाकू छियै, मंगल गई डाकू। तू कैला सोचे ला दै छौ ओकरा में के? तोहर कनिया हो कि के हो रे? बात सकबे ई करे है खाली कि नहीं हमर कनिया है, नहीं हमर कोई है, गांव समाज के एगो फैमिली हो है कन। और ई बताओ, जो जो अब तोर कनिया के हम गिरवी रखबो। जो तू हमरा खेत में मूंग किए के तोड़ेला? अब जुर्म कथी सुनियो? ई बताओ कि यहाँ जे रावण जका आर्मी जका करा करा मोछ लगेलियन, जे यहाँ कोनो बॉर्डर नहीं है जे है कन मुकाबला करेला? यौ ई डाकू मंगल सिंह, डाकू मंगल सिंह। तू हमरा की समझ ले? यौ, डाकू मंगल। के गु डाकू मंगल सिंह छियै। मंगल सिंह रहू चाहे बुद्ध सिंह रहू, ओकरा से हमर अपने संडे सिंह छियै, की बुझलियै? आई तोरा, तू हमरा चैलेंज कैला, हम बिहारी बाबू के नाम नहीं। रुक, रुक, तोरा मुंह में लकवा दे ना, बोल न होय। बोल नहीं सके है। कनिया के हम गिरवी रखले छी। हम बोलम कि यही बात बोलै छी। सुन पहिले। अहाँ देखही देखही, कनिया हमरा नंग रहतै। गई ले नहि सकै छै। मुंह तोड़ रखो हे। अहाँ ई है। तोड़ै लए लै लियै ना? हाँ। तब तऽ तोड़ि लेलियै ओकर मुँह। तोड़ लेलियै मूंग। तऽ हम तोड़ि लेलियै ना, तऽ हमरा ना गर्मी लगैया। अहाँके दूर घर बहुत दूर यऽ, ताहि के लग में दूर होते तऽ कनी जाके कनी हम ठंडा संडा पी के कनी चिप्स तिप्स खा के आबै। सुन, हम देखियौ। अहाँके नहीं कहली मूंग तोड़े, इनका खाली कहली। अहाँ केना सब परिवार से आ गेलौ? है हाँ। तऽ हमर मर्जी, हम चाहू तऽ अकेला मूंग तोड़, चाहे पूरा खानदान मूंग अरे तोड़े। अरे अहाँके अरे कोनो छाती फाटै है। और अरे, चुप ना रे बंगाडा कैला तू बीच में बोलै छै हसमुख। बड़ हो गया मोगहा गया बंगहा डाहा मुंह तबर ताला लगा के बोलल करू। मुंह लॉक करे से ताला आ ई जकर लगे भाई। स्टैंड है से ने आई रे, समझेतै। पगार बिना भास के दै छै। देखी कनिया के चोट लागि गेलै। देखही तोरा हम पगार ओनाहिते दै छियौ, लड़ाई कर ना रे बंगाडा, तोर एगो अलंग झाड़ि देबौ। देखू छत्ता टूटि गेल। छत्ता के छोड़ ना, तू लड़ाई कर, तोरा ई हम तऽ फ्री में दे देबौ। हमार कहलियै कि मूंग के खेती वाला है कर मालिक, ई तऽ रावण भविष्य के दुनू के युद्ध होइ है अपने। देखही डाकू मंगल सिंह 84 कोस तक जते समय अहाँ जमीन यौ, छै। सुनू, एकरा से मुंह नहीं लगाबू, चलू अपना सब। देखही कनिया नहीं जेतै। देखै छी केना करे है कन। कनिया नहीं जेतै, कनिया हमरा पास गिरवी पहले आब जाके 50 ना हजार बोला। रुपए लेके आ। है अहाँके चोरी केली हन? चोरिये ना 50 हजार भेलै। कथी रोड पर फेंक एक मिनट, चोरिये ना भेलै। अहाँ हमरा खेत में चोरी करबै, ऊपर से सीना जोरी करबै। चोरी बाप रे की बात बाप, के? केहन की बात के जमाना हो चोरी? आ गेलै हो बौआ। छत्ता उड़ू ना। हो दादा, छत्तो हाँ, ठीक भोग छै। देलक कपार में। चुप रह, ज्यादा नहीं बोल। हम तोहर कनिया के लेके जाइ छियौ, दाम होतो बच्चा। है हमर कन्या नहीं है कन। कोई रहो, केकरो कनिया रहो, कनिया, गाँव कनिया करै समाज छा। के। हम लेके जाइ छियौ, तोरा जे करे के कर। चल रे नौकरवा। यौ मालिक, अहाँके तऽ कनिया मरि गेल, चलू ये फटल चल पुरा। फटल पूरा लेके जाइ छी। चलू कनिया, कोल्ड ड्रिंक पियब, कोल्ड ड्रिंक। देखे तऽ जाइ गेलियै, कोई अपन बहिन बेटी बहु जे भी रहै केकरो साथ लगबै है ई दुआरे वन बाद कि ओकरा तऽ कोई तरह के दिक्कत नहि होय, वन में कोई मतलब गलत बात नहि कहै। आ ई छौड़िया के देखियौ, मूंगे वाला के साथे उड़हरि गेलै। माय बाप की कहत? इएह से कहै छी दर्शक लोक सब अहाँ सबसे कि अहाँ अपन घर परिवार पर बहु है बेटी है जे भी फैमिली है ध्यान दऽ कऽ केकरो साथ भेजियौ तऽ समझदारी के साथ भेजो। आइ देखियौ, आइ ओ लड़की अपना सैं के छोड़ि के आ ओहि मूंगे वाला खेतिया वाला के साथ भागि गेलै।